नमस्कार प्रणाम। हम कौशल झा अखिल भारतीय मिथिला संघ के तरफ से अपने सब धी बेटी बहिन दाई बाबा काका बौआ सबके आगामी 24 नवंबर 2 बजे से 10 बजे तक डॉक्टर भीमराव अंबेडकर इंटरनेशनल भीम भवन में मिथिला विभूति स्मृति पर्व समारोह हुआ जा रहा अछि, जाहिमे कि मिथिला विभूति में 4टा सम्मान कयल जेतनि, जे सर गंगानाथ झा सम्मान, चंद्रधारी सिंह सम्मान, भोगेंद्र झा सम्मान, यात्री सम्मान, सब सम्मान कयल जेतनि। एहिमे मिथिलाके बहुत रास विभूतिके दर्शन भेटत और सांस्कृतिक मनोरंजन कार्यक्रम सेहो भेटत। तऽ आउ सब हिलमिल सखी सब भाई सब काका बौआ सब आउ। अखिल भारतीय मिथिला संघके तरफसँ 52वां मिथिला विभूति स्मृति पर्व समारोह डॉक्टर भीमराव अंबेडकर इंटरनेशनल भीम भवन, नज़दीकी मेट्रो स्टेशन, केंद्रीय सचिवालय गेट नंबर 2। सब केओ आउ।